बीच में कऽ दही ने कोनो लुरि छौ बेलुरा तोरा। तऽ केना बीच के दिन गुजर चलते तकर ठान बीच में कऽ देबही तऽ बैठते मुरे साइड में कऽ दै छी टेटी टापर भए जेतै। तऽ बीचे में दैतिया ना हो। ओ साइड में कऽ दै छी ओकरा बीच कहै छै। हाँ ओकरा कहै छै बीच। हाँ ए खाय ना खाय बेर में केहन मुँह दे के छमान करैया, एक अढ़ैया से कम नहीं खाइ। तऽ जाते पेट में आरते ताते नहीं खाबे। हाँ आ काम करे ले नहीं अटे छो, खाय ले अटे छु आ काम करे ले नहीं अटे छो। यौ छोड़ू ओकरा। तऽ ठीक है छै ने काम कर ले। हाँ सुनू ना, एहिमे रसुन रोपि देबो हते हते बैठते, आ एहिमे प्याज रोपम के। तोरा ढेला खाय में ठीक हेतौ बसिया भात में। तऽ प्याज खाइए खातिर रोपै छै ना। 200 टका किलो छै प्याज, मुंह लऽ कऽ कहै में तऽ प्याज रोपब। तब बोललो बेकार भऽ जाइ है। हम कहै छियै एहिमे लाभ साग बुनि देबै, एहिमे जे छै पालक साग बुनि देबै आ ओहिमे के धनिया पत्ता छीट देबै। जेना लगै छै मुखिया रह मुखिया, आ उ छोड़ा नौकर छियै, नौकर छियै उ छोड़ा। नहि पहाड़ ढाहे लए कहै छी माय गे, पहाड़ कहै छियै ढाहे लए। तोरा बेटा के बड़ ममत दर्द लगै छौ। लुरि भास नहि रहतै कोन मौगी रहतै एकरा तर में। देखी तऽ करना छै मौगी आवाज ओकरा केना अंगे पिन्है छै तऽ सब ढोका खुबले, बटमो नहि लगबै के सुरता रहै छै एकरा। लुरि सिखबै छै तब ने बियाह हेतै। लुरि सिखबै छी कि खटाबै छी ओकरा? हाँ रे हमरा सिखबै छी? दुनू प्राणी बढ़ि रहल छी, ओकरा से काम कराबै छी। मालिक आ मलकाइन बनि देख ले गेल छी। देख ले एकर एकर मालिक आ मलकाइन वदद वाला गप सब देख ले, वदद वदद वाला छै। गप सब। हैं वदद करै छै रे। अरे ओकरा बतारी के बियाह नहि भेलै, ओकरा बतारी के धिया पुता नहि भेलै। ए कथी के दशक तोरे की ने एहिना मुँह दुसा तब दुसा काम करे ला लुरि नहीं ठीक भे गा। नहीं अरे प्लेन चलबै लए सिखा देतौ ने। बूढ़ भेल जाइ छै कहिया लूर सिखबे? कहिया आब कहिया तू लूर सिखबे? तब भैया कहै छै मुरै लोपे ला तऽ बीच में लोपे ना। मुँह केहन लगैया, मुँह दुसा के मुँह केहन लगैया। छोड़िए देब हम, चलिए जाबो। हाँ वएह खातिर तऽ आयल छौ जे कहुना कहुना करबै हमर बेटा आराम करतै। हम जे भरि साल में धान काटलिए, दुनू प्राणी लार उगलिए, गहूम बोलिए, एक रति मुरे खोबैल कहै छै तऽ कते काम करा लेलको। कतौ अपना से जेबी ककरो से टका पैसा हम नगद मांगे छियै एते जे बियाह हे, नहि होइ छै। एना के है देखिए ने, हे के कहलको हे, आबै देखिए ने। आबै तो एना के क्या कहै ओहिमे के एकटा बिया दे देते में एकरा कोण टूट जाइ छै। तू हाथ में के लए लेने छी आ ओकरा कराबै छी। छोड़ दे ना म्या गे, ठीक में काम करे ला। लोर तोर हम तोड़ि दै छियौ लोर। तब ने बहल या मुँह ना दुसा। दे। हाँ बूढ़ भेल जाइया लुइरे सिखैया लुइरे। नहीं तोरा खटिया पर बैठ रहबौ रे आ ओहि पर जे छै से अथी सिरक लए कऽ सुति रे रह। आ एक रति उ नहि बुझै छै ने तें दुनू प्राणी के फोबि गेल छौ। ओकरा खटबै खटबै कोर तोड़ दही ने, मालिक बनि जो तोरा यार के। एक रति काम केलकै तऽ उ काम देखल हे, गेलै। तू चुप हमरा रह। के भरि दिन काम करै छै तब देखले ने जाइ। मत खा मुरै खाबी ना म्या गे। मटका मुरे नहि खेबै हम, मटका में हम टेंशन से तब मरै ना छी। तोरा उजला प्याज के धोए देबा आ छोलका सोइ बुझैया के मोलका, बुझैया किछो ने, बुझैया किछो ने, हमरा माथा के चाटि के खाइया। हम टेंशन से मरै ए छी। चल, ई नाटक देखै लए हम नहि आयल छियै। चल ए चल। हे देखिए, आ चल, देख, नाटक एकर देखै चलती लए देखी। नहि आयल छियै कर हम। की? ले करैत रह, लड़ाइ कर, करैत रह। मुरै ये लोपै तू कथी भेल तोरा गे? छोड़ दे, छोड़ दे, नहि करे के काम छै। हम जाइ छियौ मामा के कहबो, एबी तोहर बियाह करबो। तू नीक से केना रहै छी बकनराहे जकाँ, तब ने घुरि के चलि जाइ छै, तब ने ओकरा फबै छै। हैं आ उ बुझै छलै तब ने मामा मालिक के जकाँ कहै छै बैठल तोहर छलै। बियाह कर दे, तोहर लड़की ताकले छौ। मुंह केहन करने छै रबड़ जकाँ। खाता ताकने छला। ए तोरा भाग जागलो ने ई बकनरा के, तऽ दुनू प्राणी के भाग जागल छौ। लड़की ताक दे छै लोक ना, तू ना पहिने हला कला छी ना। हमरा के ने बजऽ दै छी, हमरा बजऽ ने के दै छी? बकनरा की जनमलही तू? हमरा माथा चाटि के खाइ। सब खेल मेल हम बुझि रहल छियै। खूब बुझै छी। कहै छी मारै छी बेल पर खसै छै बाबूर पर, सब खेल मेल बुझि रहल छियै। अरे ककरा हम नहि कहै बुझै छी बात से हम नहि बुझै छियै। अरे ककरा से दशा के दुबर रहे रे, कनि अपना सब भिरसी जतन से तऽ बियाह नहि हेतै। कहलियो ने कनिया के बहिन छै, ओकरो से सेट कए दे, नहि लेबै एको टका हम। अरे ओकरे बहिन छै ने, तोहर सारि छौ ने। ये माय केना के हमर बहिन के नाम लै छियै यै? हम तोरा ओहि बकने बहिन तोरा के बहिन के नांगर बियाह करब। लटकल छै। नहि छै नांगर तैस कथी हम एहि घर में आबि कऽ सब दिन हर हर खर खर सुनबे करै छै अपनो बहिन के आनू इएह करै लए इएह ए बाप रे तोहर बहिन तऽ तेहन लाल पड़ी छौ जे कह दै छी नहि बोलू अहाँ नहि देखने छी हमर बहिन को ए, कते आ सुंदर तोरा छै बहिन का भौजाई का माय के अपना घर परिवार में नहीं हाँ तो दोसर ठाम कर देते बियाह एहन बकनेरहा जरा नहि करै छी ए, बड़ मुरै खोबै के बकनेरहा तऽ छै। मुरै खोबै के तऽ हेबे नहि करै छै हमर बहिन के पारा जते समझ सुख कऽ। तोहर बहिन ओकरा तर में करते तते तू ओकरा तर में हाँ नहीं करतै। हाँ हाँ हमला बक लालवा के जे भौजी है देख ले देख ले हमला कोनो I love you काल ने हाथे छे देख लू my I love you do कहै लव छै you काल ने हाथे छे देख ले देख ले देखै छी एहिना मे बियाह हेतौ तऽ बक लालवा कहले छी हम तऽ बक लालवा छे गो नहि बड नीक बड़ी सूर्यवगर छी बाँसे देख जकाँ। लिअ ना अपन बेटा के एकरा बक लेलवा नहि कहू तऽ कथी कहू दुलारू से एना बोलै छै लेकिन ई सब चीज के छै हे लाइन, हे। ककरा सब लाइन, हम- दुलारू से I love you कहै ला ई सिखै रा- अहाँ के बेटा अरे ई रामायण कथा हम तू दुनू में पुदे चल जो अरे ये ये हे चल ककरा जो। सुनबै छै चल जो, हे, ये। चल ओना की ताकै छी मारि देतौ खटिया के दुनू टा ये चल ना।